भला है बुरा है जैसा भी है, मेरा बहु लक्ष्मीनिया है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा बहु लक्ष्मीनिया है। नीचे जा जातू ने। जाते तऽ छी। नीक आँय? जकाँ जातू ने, पहिने जेना जतै छलियै तेना नहि जतै छी अहाँ। मोन भरि गेल की हमरा से? आयो, डाँरो आर दुखाइत रहै है? नहि ये, टांग दुखाइए बेसी। खाली टांगे? अंगना घर में चलै छी। कहै छी अहाँके नहि चलेला, नहि कोनो काम काज करेला, तऽ अहाँ काज करे बाड़ियो तैयार में जाइ रहै छी। छियै ने, से हमरा टांगे बड़ा दुखाइए। अहाँ खाउ आ घर में बैस के खाली हगू, बाकी सब काज करेला तऽ हम छेबे छी ने। आँय, कैला टेंशन अहाँ लैत रहै छी कोनो बात के? से तऽ कोनो काज नहि करऽ दै छी हमरा जकाँ। से तऽ भगवान हमरा दुश्मनो के देलकै। आ हमरा सन के भगवान बहु सबके दिया की। तऽ हम अपना दुनू के जोड़ी अहिना बनल रहते सिया बहू के। लोक के तऽ जलनो होइत होते कि देखिए बहू के सेवा करे है कन श्याम भके। जल वाला के जल दियौ ने, की करबै? श्याम बहू के नहि सेवा करते, बहू श्याम के नहि सेवा करते, तऽ के केकरा ककरा सेवा करतै? करते? तऽ तऽ कहलियै कि हाट जायब ने तऽ हमरा लाइ पनीर नेने आयब। ओ। कियाकि अंदर से हमरा कमजोरी जकाँ बुझाइ। पनीर के ला हॉर्लिक्सो लेने आब, च्यवनप्राश सेहो लेने आब, आ हेम पुष्पा 10 मोला सेहो मंगल लेने छै आब। रे। की? रे मंग मैं अपनी बहू के पुजारी बनूंगा, मैं अपनी बहू बाप के रे पुजारी बाप। बनूंगा। हाँ हाँ, ये पुजारी तऽ चरणों में बनले हर छै रे। रे मौगियाबा रे, पुजारी तऽ बनले छै। अनर्थ भऽ गेल एहि पृथ्वी पर। आब जे छै ने, पापे पाप छै, पुण्य के तऽ कोनो नाम निशान नहि। एहिमे पाप आ पुण्य के कोनो काज भेलै? रे, यही ला जन्मेने छलियौ? कथी आँय? भेला तोरा हो? रे, बियाह लोग एही ला करै छै? तऽ कथी ला करै? आँय? की भेला तोरा? रे, कहियो देखली अपना जिंदगी में, जाबे तक तोहर माय जिंदा छलौ है, कि कहियो तोरा माय के हम देह जँतने हैयौ? आँय, पैर पकड़ दे। ए, अभी नहीं जतलखिन तऽ एकर की मतलब? ही नहीं जतलखिन, एकर की मतलब? हमरा घर वाला के चढ़ा बढ़ा नहीं कर। तोरा तो जमाना तऽ में नहीं चुपे रह। तोरा सन बेशर्मी पुतहु नहि कतौ गाम में सुनै छियै? देखलियै। सुनै बाबू। छियै? हाँ। तोरा जमाना में नहीं चले छला ई सब, लेकिन आइ काल्हि के जमाना में चले है। बहु सैं के सेवा करे, सैं बहु के सेवा करे है। पति पत्नी होय है कथी ला? सुख दुख में साथ नहीं देते तऽ मौगी के गुलाम भऽ गेलै? ये साथ जे करऽ के छौ, भीतर में जाके कर। भीतर में किया? हम आँय? बाहर में करबै, हम रोड पर बाहर में जाके करबै। अपना बहु के साथे करै छी। के हाथ में बका लगी, बका लगी। भगवान कहले हे, अखन तऽ हमही टा बुझलियौ हँ ने, गाम के एक एकटा लोक जे बुझि जेतौ, साथ रास्ता नहि चलऽ देतौ। ए, हाँ, रास्ता नहि तते चलऽ थूक फेकतौ ना जे मुँह रहतौ घिनायल। ए, लोक हमरा की कहते हौ? से हम छियै एकर बहु है ई हमर, तऽ लोक हमरा की कहते? कहियौ ने। और ककरो बहु नहि छै? आइ तू ही टा तऽ एकटा और बहु के बहु है देखलियै। तऽ बहु में नहीं प्रेम होते, पति पत्नी में नहीं प्रेम हाँ, होते, तोरे- लेकिन हमरा दोनों में प्रेम है, हाँ। लव है, प्यार मोहब्बत है। और बाबू सबके के नकली जलन हुआ। प्रेम छै, तोर हाँ। असली प्रेम छौ। जे जते सेवा करे तते जरे प्रेम मौगिया बढ़े। हा। सुनू ने, घरे में चल चल। रहा तू बैठा ता, जाइ छी हम दुनू प्राणी। बाहर जे रहबै हे, अहिना लोग कतऽ घर में जाइ छै हैं? तऽ कथी करिया, कथी करिया, बताब की करिए? पहाड़ ढाइया? अहिना दिन दुनिया जेतै। तऽ की करू? सार बहू के प्यार दबावे में जिंदगी बीत जेतौ। आकि कमाई धमाई करबी? तोहर प्यार दबैया? जे तोरा हमर सेवा कथी करिया? ला रे, ओहन तकदीर कतऽ अछि जे बेटा हमरा प्यार दबायत? हैं? रे, तोरा बहुहे थाकल देखल है ने का? जाइ है, देखै है जखने सिया बहू के प्यार मोहब्बत, तऽ बुढ़वा के जेना जे कुलकुल्ली धरे। कुलकुल्ली हमरा कथी ला कुलकुल्ली लागत रे? हमरा तू से जात ना। झगड़ा नहीं लगाबत से पहिने कह दै छियै। हाँ। हे, तू तऽ बाजऽ नहि। आँय? बाजऽ नहि, की नहि छोट खानदान से आबि गेल, आबि गेला आँय? देखै छी एहन खानदान हमर पर बेटा चलल जाइए। छलैए? खानदान पर बुढ़वा चढ़ि रहल है, देख लियौ। एहन हमर बेटा छल? एहन हैं? छल की की भऽ गेल? जहिया से लह बिगाड़ कर राखि देला, मौगिया ना बना मौगी देला। के मारतै पीटतै दशा करतै तऽ बड नीक बेटा। हाँ। हाँ? आ मौगी के देखभाल कमाइ की ला करै कबक छै? से तऽ नहि होइ छै। कमेबे कमाइ ला- करतै, मनुख के जात छी तऽ कमेबे करतै। आ निकाल, चलू ने घर में। चलो ठीक है, फिर घर में घुसे के कोशिश नहीं करिहा। बाहर में दे जाते छे तऽ डिस्टर्ब कर देला, आ घर में नहीं हन ढुक जाइए, गेट नहीं है लागल। खोखी के तकदीर खाड़ बुरा कऽ छौ रे बौआ। अखन नहि किछु भेलौ ये, अखन नहि भेलौ ये। तेरहम विद्या जखन ई मौगी करतौ, झाड़ुए झाड़ुए मारतौ, बौए हम- चप्पल से मारतौ, हाँ, तऽ कोई तहिया बात नहीं, बौ हमर बुझबही। मारे- अखन माथ पर चढ़ा कोई रे, बात नहीं, हम मारे- जहिया माथ पर चढ़ि कऽ हक तो साथ, तहिया बुझियै। आइ भेटै छै बौगला तऽ देखा दै छियै। एकर माय लऽ लेलक। आ ई यौ यौ, कतऽ सुरसुरायल भागल जाइ छियै? बाजार। बाजार जाइ छियै? आ पैसा जे लेलक माँ तऽ अहाँके भेजने रहए हाँ। से पहिले कहू ओ पैसा जे माँ नहि दै छथि तऽ कहिया देता पैसा अहाँके जे कहै छी तऽ हम अहाँके कहै लए नहि जाइ छियै हम अहाँ घरे नहि जाइ छी से पहिले कहू कहिया देता माँ पैसा हमरा कहै छै माँ के नहि कहबै आँ? तऽ हमरा माँ की के कहै छै माँ हमरा भेंट हेती तब ने माँ हमरा अहाँ ने लै लए आयल रहियै पैसा यौ माँ नहि ने लै लए तऽ आयल ले रहै। ले जहिया होत आँय? तहिया देब जाउ एहन कोन जहिया हेतै तहिया देबै हैं हमर सब मरि जायत तखन तऽ पैसा हमरा घरमे सब बीमार यऽ जखन बाबा खतम भेल रहै दागा कपड़ा लए केओ पैसा नहि दैत रहै तखन हमरा घरसँ पैसा एकदम उठा कऽ घर में लऽ सब गेल। बीमार आँय? है एकदम सब जा रहा बीमार रहै एना एना चमकै छी लेबर में नहि चमकल है आइ काल्हि लोर जे पोछै लए आयल रहै तखन कतऽ गेल रहै से कहू ने पहिले हो तऽ देब, आँय? नहि कहिया आब होत? नहि देब। नहि आइ 2 साल से टार बटोर देखा रहल छी आइ देब काल्हि देब परसू देब एना किया कऽ अभी रहल छी नहीं जा से कहू ने? हमरा अभी आँय? हमरा मारियो देबै तनियो नहीं जा जा तऽ मारियो नहि देबै एहन कोन मारि देब से पहिले कहू ने सूद पर लेने छी पैसा बुझलियै हाँ, कोनो फ्री कहना मे चाहै नहि छी, देने कहला, छी, सूद पर लेने छी, बुझलियै? कहना चाहै छी, सूद पर लेने छी आज साइन करबेने छी औठा निशान दिएने छी जाइ छी मुखिया सरपंच के तब कहै लए, मोने बुझलियै? धैरज हाँ हाँ? तब मोने धैरज किया धैरज रहत अहाँके धैरज रहत हैं अहाँके धैरज रहत एगो रात देखै छियै हमरा सब पथिया मनी रहे एतबा तऽ धैरजे नहि रहैया ओ तऽ पैसा छियै से कहू पहिले हैं पैसा छियै जाउ जहिया हो तहिया देब जहिया हो तहिया हम देब, किछु जाउ। नहि बुझै छियै हमरा पैसा चाही बुझलियै घर बेचू घरारी बेचू हँ अपने आप के बिकाउ आइ मिल के धरा गेली ना एते दिन से तऽ चोरा के जाइ छली मुँह चोरा के चोर बनि के जाइ छली आइ पकड़ा गेली ई तऽ आइ हम पकड़ा ऑक्सीजन हमरा लागल जबिया ने बुझलियै? पानि निकाल कऽ दऽ दियै एकरा तऽ नहि जेबै देबै जेबी में से पाइ निकाल कऽ हाँ। तऽ सो जा टेढ़ उंगली से देबै कि नहि आ हँ, बेटा तऽ के की सरका करबै? दै की छी आ करबै? पीटत पकड़ि कऽ की तखन करबै? लागत न से की कहू करबै? पहिले की गाड़ में करबै? गमछा नीक धरत आ सीधे उठा कऽ बजारि देत हमरा हँ भेजिए ने बेटा के बेटा के भेजे चाहे तू आई है धऽ कऽ अपने हमरा मन खराब यऽ दिया हम हॉस्पिटल जाब देखबै लए लऽ पैसा लऽ हॉस्पिटल तऽ हॉस्पिटल जाब तऽ कतऽ जाब अहाँके मुड़ी पर जाब देखऽ में लगै छै हाथी सन का मुड़ी देखै हाथी रे हम पता सिट्टी लगै छी नहि हमर रोग तऽ हम नहि कहै छी हमरा रोग है, हम नहि कहै छी। अहाँके हमर रोग केला ने धऽ लैया हैं देखो हमरा अपन कमायल हमर रोग अहाँके धऽ- अहाँके तऽ पाया अपन देला कमायल खाइ हमरा छियै, कोनो पाया से अहाँ इलाज खाइ छियै, कराउ। अहाँके धो मोटा धोबिया धोकऽ लऽ गेल पता सुट्टा कहाँ के रहितन मोटकी कहाँ के? के रहितन मोटकी? देखै में नीक रहे माथा में ठीक रहे तकर नामो छै बगला करनी अछि बगला मोटकी? हंसबो करे बजो करे मारब थापर उहे लाल कऽ देबो हाथ खींच लऽ कऽ तोड़ कऽ कनि लेबो तोड़ कऽ देख लियौ ने पहिले माथा तू मार के बतो तू मार के बतो जे मस्ती जा की बुझा छी जे की बुझा छी ना कुछ कर तो की कर गाछ मिला सीधा गर्दन पकड़ कऽ तोड़ बाबा हियां पर सीधा भेटले में मोड़ देबो कोनो गप नहि मोबाइल तो के देखी ने पहिले मर्दाबा छै मोट की मारा मोबाइल के देखी ने मोट की छियै तऽ अपन छियै तोहर नहि खाइ छियौ बुझलिही जा, तू घर गेल ने? मोटाइ ले सब बे तुम्हार भाई, बे तुम्हार भाई। आशीर्वाद कऽ देबौ। बाप नहि बचैतौ। ना, ना, नहि बचैतौ। चकरी गनारी कहाँ के? अरे अपन कमाइ खाइ छी जो नहि देबौ, नहि देबौ पाइ, नहि देबौ पाइ, जो नहि देबौ। जो तू- घंटी काका हे हे की हाल चाल ठीक छ की बात रे घंटी काका हे हे कथी छै रौ हे की कोनो चीज देखलियै अरे देख के एहि दुआरे हंसै छियै ढेका तेका खुलल छै की हे ढेका पर की जाइ छ आ कथी मंगला के की हाल चाल है मंगला के हाँ ठीक ठाक छै नहीं नहीं हम रास्ता होके गुजरे रहिए हाँ तऽ मंगला के देखलियै छल अग्ने में चौकी लगे ने हाँ। आ भौजी के गोर हाथ खूब जाते छलै बुझल अच्छा। वएह सोचलियै कहीं तोरो जाते तू तऽ होता ओ तऽ वएह हमरा कहै लए वएह लए हँसी रे लागि गेल बहु ओकर छै हाँ। तऽ ओ नहि सेवा करतै तऽ के करतै तों करबही जा कऽ तऽ बहु ना सेवा करते कि बहुए के सेवा करते हैं हमरो तऽ बहु है हम कहाँ जाते रहै छी हरदम या उपराग देले उपरागे है उपरागे हैं? कहल जाए अगर एना करे है हमर बहु जे गलती से देख लेने रहिते हाँ तऽ हाँ तऽ ओ- कथी रहितै तऽ ओहो हमरा हे, कहते जा तू कथी तऽ जाइत नहि देबही हम किया जात जाइत नहि देबही अच्छा बताओ तू जतल हा अपना कन्या हैं? कहियो से जतलियै कि नहि जतलियै से हम तोरा कहि दियौ तऽ सएह बुझक हैं? मने मने तऽ सब बुझत होता बाप तू। रे बाप। बाप रे बा कथी अभियो टाइम है ओकरा चेता दह हजार नहीं तो बाहर बंगाल पठाबा ओकरा कथी नहीं तो लए? सबके घर बिगाड़ देते कथी लए कथी लए कमाइ लए कमाही लए हियाँ जे घर पर हरदम बैठल रहे है आ हरदम जे सेवा उवा करत रहे गोर हाजात कथी कहे बर्तनों में जे देखलियै रहे हाँ तब की अच्छा ओ नौकरी नहि झाँप तोप नहि करऽ। अच्छा, सुन ना तोहर सुपरवाइजर वाला काज छेबे करो आके छोड़ि देलही अभी हेबे है हेबे हौ हाँ। कोन फैक्ट्री में ओ सीमेंट प्लांट में सीमेंट प्लांट में हाँ। कतऽ छै सीमेंट प्लांट अरे ओ कतऽ कहे है रहिका में रहिका में छै हाँ। ए शादी तऽ हमरा बेटा के दूसै छै रौ हैं तोर बेटा तऽ हैं? इंजीनियर है ना हैं? वएह प्लांट में नहि काम नहि करे हमर बेटा तऽ ठीके नहि किछु करै छै हैं। आ ओहिठाम कोन सीमेंट के प्लांट छै रे तऽ है नहि गेलहान कहियो घर से तऽ निकले नहि छ हरदम तऽ घरे में रहै छ अरे। गाँवे में आइ के जनमल छौड़ा छै से हमरा सिखबै छै हैं काल्हि के जे तोरा के रैका सिखेता? रैका में सीमेंट के प्लांट छै रे अपना दिस नहि देखै छी हैं हमरा बेटाके तऽ दूसरे चीज जेना तू बड़का जे छै से कलक्टर रहै, हँ, बड़का नौकरी करैत रहै। कलक्टर रहे तैयो कमाइ छियै खाइ छियै, बुझला कि नहि? ककरो गुलाम बनि के नहि ने ए, छियै। कथी कमाइ छै रौ? अरे जएह कुछ कमाइ आ तोरा छियै। घर में की होइ छौ, की कनिया करी छौ से हैं। ककरो से नुकायल छौ? ककरो पता है कथी भेलै? हैं? बता बता। हँ, या कहली रहे ककरो पता छै? सबके पता घर में केना होइ, हेतै? सबके घर में कुछ ने हैं? कुछ होइ है। बाहर में नहि जतबबै छौ आ भीतर में लऽ जा रे। आ भीतर में दुनिया हम कुछो करै छियै से ककरो दुनिया मतलब रहतै? किछो करै छै। तोरा बेटा जकाँ नहि रहै कि जहाँ तहाँ हाथों में हाथ जोड़ के बाजार हो गया जेतै तऽ नहि, जाए। जेतै नहि। हैं। एहन आदत कहाँ सुधार लेता? सुधारि अगर एहि लेता। तरह के रहला अपन टेटर तकै नहि छै, दोसर के जाइया अपन टेटर निहारै। ककरो नहि देखा है, बुझला कि नहि? अपन चलल टेटर झाँप। निहारैया नहि। जाइ छियै कहै लए, आनि देतै कि की करतै? कहलियै जे आनि दिअ तहन जायब ड्यूटी। तऽ गेल आनि देलक ने? नहिए ने। कतऽ गेली कनिया? की देखियौ, बैसत ने। तेलके डिब्बा हम होतरै छियै। हँ, तेल बटाइ छी तऽ कहली निकाल के राख दै छी। हमहूँ ओही लए एली हन, बुझलियै? कथी लए? हमर ई चलि गेलखिन ड्यूटी, बुझ नहि आनलखिन तेल, तऽ कनि हमरो डिब्बा मंगला बौआ नहि ने जैतथिन आ तेल आनि दैतथिन। ए ओ बुझलियै? अपना कहै छी घरमे हगला के ऊपर छाउरे नहि रखै छै आ हिनकर कहाँ से ले जथिन उ तेल? हमर तेल अतै कि नहि अतै सेहो नहि हमरा मालूम छी। आइए कनिया, एना जे बजै छियै, हम देखै छियै 100 दिन मंगा देली हन। आहो दिन दोकान के काम जकर रहै, मंगा नहि देने केओ होबै रहै काम। तकर हमरा अहाँके नहि हमरा मंगा ओतऽ देली नहि हन? ककरो मंगाइ आँय? छी। केना हमर बजै ससुर छी? अपने लऽ अबै छै, हमर आँय? घरवाला अपने लऽ अबै छै। अपने लऽ अबै छै। अहू दिन देखै छियै मंगा जकरा देने लऽ अबै दोकान छी के तकरा काम दुआरी रहै। पर परतर आँय? देबऽ जेबै, हमरा आ तेल दुआरी नहि पर रहै नहि तऽ हमरे बेटा आनि कऽ देने रहै। से कहू पहिले, अखन केना कहै छी जे नहि मंगा दैया? मने हमर बेगरता नहि लागत दोसर अहाँके, से कहू ने। दोसर के आनतै आँय? तऽ हमरे अतै परतर देबै दोसर के लोग नहि आनतै तऽ कहै परतर करै छै। छै एक तऽ हमरा घर वाला के लोग देखऽ नहि चाहैया आ न हमरा देखऽ चाहिए। दुनू साँय बहू में प्रेम जे देखैया से धोछा धोछी सबके जलन होइत रहै दोसर छै। के ककरा नहि आँय? से में प्रेम छै जे अहाँ से के देख जर कऽ जर के से रहैया लोक भस्म लोक भेल। जरतै, से कहू ने पहिले। लोक के नहि प्रेम छै, जते अहाँके जरैया प्रेम जे छै हमरा से बहू दुनू के। साँय बहू में आब आँय? कनि मनि हमरा मुँहा ठूठी होए लागल, कहियो नहि होइ छल। मुँह टूटी भगल तऽ अपने मुँह जेहन सुनू ने हैत दीदी, तेहन ककरो भऽ जायत, से दोसर कहू के ने कहबै पहिले। आनि दे तऽ हम हमर घरवाला नहि लायब। दोसर के तऽ कहबे करबै, लेकिन लोल ठोर एना जे चमकाबै छियै, हँ, तऽ बजबै लोक सब छियै। के अहाँ हमर सास छी जे एनाहिते हमरा लोक चाक ने करब। सास छी आ दुनिया छै, हँ? लेकिन हमरा घरे जाबे दिन सास आ ननद निकालि देब, बुझलियै जे केहन कहै होइ छी छै एते से। दिन बसलाबै नहि, छै, अपने दुआरी पर आगे हगबै पहिने नहि निभबै छी। केलियै। ए, अहाँ के केकरो नहि दुआरी पढ़ने पर छी, हगबै हम नहि खानदान के छी, हम सब आ एकरा हरिया में हो गेलियै, आ न जा- कहै जकरा छी। जेबै हरिया भऽ गेलै से अपना थारी में हगि ले, बुझलियै? जाउ, चूल्हे में हगि ले। हगि ले, दोसर में कथी हम के बजाबऽ नहि जाइ छी आगे। बजाबऽ नहि जाइ छी, मटिया करै छी। तेल एना नेने चमकी आयब। बीमारी धेने यऽ। आ जोरन नेने देखै नहि आयब। छियै केहन से जोरन नहि यऽ, अथी करै छी, चमकै रात छी तऽ से। कोठा में हमरा के दुआरा आ पर तऽ आउ, हमरा फुसवाली से कोठा में परतर का जोरन। फुसवाली से परतर। तऽ फुसे रहतौ सातो जनम, एको जनम नहि कोठा आ तू हेतौ। भीखे मांगैत अहिना से रहबे, हम थूके जा जा चटैत रहतौ रहबे। सातो जनम, एको जनम धोछिया नहि। के मटिया तेल आन दै छियौ आ न। अरे हमरे नाम जना अरे लेके चलै मने छै। सुन, तोरे खोजै छलै। पहिले तऽ रे रे बंद कर, तोरा से केन तो हम बोरे छी, हाँ। बुझली कि नहि? ना। लंबाई से नहीं होई है, बाप से किया नहीं पूछै छी कते दिन के है उठो फिर ना, है? छोड़ ना। हैं? तेल आन दैगा, ओ पिछला बार जे मनले छलियौ। हमर तेल? हाँ। हमर माय तऽ ओना कहै छलै तोरे से मंगेने रह। हाँ। हाँ, तऽ हमरा तऽ अभी काम है, तऽ आइ तऽ हमरा छुट्टिए नहि, हम काल्हि आनि देबो तेल। ओना कहियो हम रहै छियै तऽ तू आनि दै छी आ तू नहि रहै छी तऽ हमहूँ आनि दै छियौ, लेकिन आइ हमरा काम है, बुझलही? तऽ काल्हि आनि देबो। काल्हि न तऽ आइ जाइ न तऽ देख लियै बवाल भऽ जेतै। कथी बवाल भऽ जेतै? आ जा तेल आनि अरे दे। आ तऽ तहूँ तऽ घूमते छी, तऽ तू अपने के तेल आनि लेबही से नहि होतौ? तोर बाप के नौकर छियौ? भाइ, हमर हमर तेल आनबी जे नौकर छियौ? तू अपने ने तेल आनबी रे। तू अपने ने तेल आन। आँय, तू अते रुआब से नहि बज। कोई काम करवावे है ना तऽ प्यार से कहे कि हमर काम कनी कऽ दऽ। अते रुआब से करबी तऽ कोई करबू के मन होतौ तऽ तोहर नहि माँ करतौ। जेना कामे नहि करबै छौ हमरा से। तऽ करबे हो तऽ हम कहाँ कहै छियौ नहि करबे हो तोहर में आ चाहे हमर में काम। हाँ, तऽ तू नहि करबी। तऽ कहाँ कहै छियौ नहि करबो, लेकिन आइ नहि करबो, आइ हमर काम है, आइ काम कऽ लै छियौ तऽ काल्हि आनि देबो। कोनो कोटा भागल तऽ नहि जाइ है, आइयो देतै काल्हियो देतै डीलर तेल। आइयो देतै काल्हो देतै, तऽ तू समय बितबैत रहबी आनि तऽ घुमैत रहब आरा नहि। तऽ ज्यादा जल्दी हो तऽ अपने लऽ आ। केना जेबै? तू अनबी। मतलब पार लगले है कि हम आनिए देबो? हाँ, तोरे तऽ हम आवाज। काल्हि आनबो, बुझली? काल्हि हम अपनो तेल आनबै, हमरो एबरी नहि आयल है तेल, तऽ काल्हि हम तेल आनबै आ नहि तऽ होतै तऽ साथे चलब दुनू गोरा। चलबी? ठीक। चलबी? ठीक। अच्छा ठीक होतौ, जो। जो। जे देख के पहली बार ये बाप रे, एहनो बिजली जे गाम हिला करकी देलकै। है। यौ, यौ। हाँ। एगो चीज कहू, पहली बार देख कऽ तऽ मने बड़ नीक सुनैमे लगलै, लेकिन चालि जे एहन करै छै छुछुनर वाला, एते दिन केहन सुन्दर छलियै, आब किया एहन भऽ गेली से कहू है, पहिले। केहन आँय? हमर चालि है, कते नीक तऽ चालि है। कते नीक चालि केकरा घरमे छै? हम चोरी करे आँय? जाइ छियै? चोरिये केलासँ चालि खराब होइ छै? तऽ? से कहू तऽ पहिले, अहाँके बियाह जे भेल, आँय, कनियाके अपना हाथ पैर नहि है जे अहाँ ओकर साड़ी खिचबै, अहाँ ओकरा पार दबेबै? नहि बुझियौ, अहाँ तऽ ओकर कनिया हमर केश है झाड़बै से हम ओकर छियै आँय? बहू हमर है तऽ हम ओकरा केस नहि झाड़बै, ओकरा तेल नहि लगेबै, कपड़ा नहि धो देबै, तऽ किया अहाँ धो देबै ओकर साथी? एगो चीज सुनू, लोकके तबियत खराब होइ छै तखन जे कऽ देबै तऽ उ करैमे आ अखन जे बिना मतलब के जे करै छै, गाँव घरके संस्कार ही संस्कार ही नहि, उ सब प्रेम है, प्रेम प्यार है, मोहब्बत है पति पत्नी में। एहन प्यार अहाँ के प्रेम तऽ नहि सएह होइ बमे छै। कहियो भेल नहि प्रेम, तऽ अहाँ सब की जाने गेल बाना जाने गेल आदि के स्वाद। सुनू, हम सब आइ काल्हि सुनू जमाना के पहिले, छियै। एहन बात कहै छै, हमहूँ सब आबे के जमाना के, अहाँ ने जे ओना 50 साल हमरा बियाह के नहि भऽ गेलै, बुझलियै? अहाँ जे कहै उहे हम अहाँके छियै, कहै छी। बुझलियै ने, 50 साल नहि भेलै हन। हाँ। लेकिन अहाँ जे कह रहल छियै गाँव घर के संस्कारहीन करै छियै, मर्द नहि छी अहाँ, मौगा छी अहाँ, हिजड़ा छी, छक्का छी, आब अहाँ बुझलियै? जे समझू, हाँ, जे अहाँ समझू, छक्का छी। बहू के यानी सेवा करबै तऽ मर्द छक्का जे भऽ गेलै, रहै छै कि बहू के ने? अगर मारबै तऽ मर्द भऽ गेलै, तब हाँ। इंसान अब कथी करतै? सुनू तऽ, बहू के मारबै, मारै लए अहाँके नहि कहै छी हम, सब कुछ के दुनिया में सीमा छै, बुझलियै? बिना सीमा से पत्नियों के अलग रोल छै आ पति के अलग रोल छै, बुझलियै? ससुर के अलग रोल छै, सबके जगह बनायल छै अपन बहू अपन। अगर से के सेवा कर दे बुझलियै तऽ बड़ ना? नीक, से बहू के कह देलकै तऽ बाप रे, गाँव में जा, सबके छिलमिली पति- जेना बुझा देने। पति परमेश्वर होइ छै, गाँव में छिलमिली नहि ढुकल छै, छिलमिली जब किया पति ढुकतै से परमेश्वर हो तऽ कहू बहु पड़तै। बहुओ लक्ष्मी होइ है, लक्ष्मीनिया होइ है बहुओ, तऽ हम बहुओ कहाँ के पूजा कहै छी करे के नहि होइ चाही। छै, बहु के पूजा लोक करै छै, लेकिन तब? समय से करै छै, बुझलियै ना? ऐसा नहीं कि अहाँ साड़ी पहन लिअ, देखू, साया अहाँ पहन सबके लिअ, की ब्लाउज पहन अहाँ लिअ, सबके किया लिपस्टिक टीस काजर मारे है? कऽ लिअ। टीस किया हमरा मारे से किया बताउ? टीस? गाँव घर के संस्कार बसिया ही बहू के करै हमर छियै, प्रेम ताहि देखल नहि दुआरे जाइ है, देखल नहि बुझलियै? जाइ है टीस पति तऽ पत्नी के मारै प्रेम। अहाँके जे गाँव घर में गन्दा घिना देलियै सौंसे, घिनेलियै सब पहिले कथी? कहू। प्यार मोहब्बत करबै, से पूरा आबै तऽ घिना बीमारी देलियै। सबके फैला देलियै, बीमारी बुझलियै? कथी अहाँ देख कऽ फैलेबै? दुनिया कहतै, उ कहतै, हाँ, तऽ हमरा कर। सबके तऽ पेड़ जाते लाते से मर्द छै ना, मर्द नहि छै, घोड़ा के लगाम कसने वैल्यू अहाँ छै, नहि दै ओहन छियै, मर्द अहाँके छै, प्रेम नहि है बुझलियै? पति पत्नी में, हमरा अहाँके प्रेम है, कहलासँ मोहब्बत है। एहन प्रेम नहि हमरा सबके चाही जे मर्द कतौ 10 गोरा में मुड़ी अच्छा, उठा कऽ ठीक है, नहि जाओ। चले। अहाँ से पाग मुँह नहि पगड़ी लगाउ। ओकर डोमा अहाँ घर पुराना चलि जाउ, जमाना के बुझलियै छी ने? तऽ की जाने गेलै, अहाँके पुराना कहलासँ हालत के पुराना छी। जमाना, अहीं मॉडल जमाना के भेल। बाप रे, सब समाज में रहना दुर्लभ कऽ देलकै कक्का हो। कथी दुर्लभ कऽ देलको रे? कतऽ गेल छलहुँ? कतऽ गेल छलहुँ? अहिना बाध बन दिस गेल छलहुँ हम घूमऽ फिरऽ के लेल। दुर्लभ तोरे बेटा पुतोह मिल कऽ कऽ देलकै, आरो के कर? तऽ कथी कऽ देलकै हमर बेटा पुतोह मिल कऽ? ओहे जोरू के जे गुलाम छ बनल, आरो की करतौ? जोरू के गुलाम बनल हाँ। छै? है, कथी अनसन्त बजै छल? आँय, गोर दबाइ छौ, आँय, केश खखराइ छौ, बर्तन बासन कराइ छौ, ओहे दिया पूरा गाँवमे हल्ला छ जे घंटी बुढ़बा के के बेटा मौगिया बाबन के मौगी के सेवा करै छै। सौंसे गाममे हल्ला छै? तब की, जाउ ने मुँह चल देतौ। तोही ओए, देख, तोही देखलियै? ए, सुनलियै हौ, सुनलियै हौ। हैं? हाँ। हाँ, तऽ दोसरके कान मुँहसँ सुनलही ने तऽ एहि कानसँ सुनी, एहि कानसँ निकालि दही। लोक सब झूठो बड़ बजै छै, बुझली ना? अंगना में तो देखलो बेटा बहराइत रहौ आ गाना गबै छलै जोरू के गुलाम, जोरू के गुलाम। जोरू एहिमे के कहै वला गुलाम, की बात जोरू छै? के गुलाम। हाँ। अपना आँखिसँ देखियही ने तकरा बाद बजिहेँ बौआ, बुझली ना? भचर भचर बेसी नहि कर। है बताबऽ तऽ कथी देखो, लिपस्टिक काजर लगा कऽ बैठल रहो तऽ जोरुए के गुलाम न भेलू? के लगल के के तोहर बैसल छै? बेटा। हमर बेटा? हाँ। पगला तगला गेल हँ साहब, बुझली ना? हमरा जे तू पगला पगला कहै छौ, इतना जे बेटा के बोलता रह, कत रह कम हो, पढ़ा लिखा के मूर्ख बना देलो से दिमागे नहीं हो। है, हमरा पर हम मूर्ख बना देलियै रे? हैं? हमरा बेटा है तऽ पढ़ल छै। हैं? हमरा पर जतौ ने छौ तऽ बेटा पर तऽ बड़ा नीक रहत। अपना बेटा पर बड़ भक्त, अपना बेटा पर, जेना बेटा पर बजबे नहि करै छियै। ई हमरा पर पगला नहि नहि, गेलै, एकटा पगला। बात कह, हमरा घरमे किछु होइ छै तोरा सबके करेज किया फटै छौ? हमरा कला आँय? करेज फटत? तोरा घरमे गाय मरो चाहे भैंसी मरो, ओहिसँ हमरा तोरे घरमे गाय मरतौ, भैंसी मरतौ, हमरा घरमे किया मरतौ? मरतौ तोरा घरमे, तोरा हरियामे आँय? उसनैतौ। हमरा हरियामे उसनेतै? मुर्गा हमरा को गाले नहि लागे दै छै। हे, बाप रे बाप। हमरा घरमे किछु होइ छै ओहिसँ तोरा कोन कोन मतलब छौ? ओकर बहु छै, आँय, ओ ओकर सैं छै, ओ किछु करतै। आँय, किछु होइ छै कोइ मतलब? पूरा गाम लए कऽ मौगी कहतै जो आब हमरा गोर जाता तऽ तखन तो चश्मा के नंबर ऐसा तऽ तोरा तऽ बियाहे नहि भेल आ नहि जिंदगीमे बियाह हेतौ। हाँ तऽ ओहे हाँ, दुआरे न बियाह ओहे कारण न बियाह हेतौ नहि नहि होतै, हौ। एकटा मुँह भगवान ओहन देने नहि छौ। एक मुँहमे आँय, पिलुआ नामो जे छौ बौगला रखने अरे छौ जाउ बाप। तब तू निकल हाँ, तऽ मुँहमे। बौगला हाँ, रखने तऽ छौ सब गरड़ सार गरड़ बौगला गरड़। वाला एकोटा लक्षण छौ तोरा? हाँ, हैं? तोरा तोरा बुढ़ बाप वाला लक्षण छौ रे? तू जो न पुतह के नुआ खिचियाई साबुन लगाई है साड़ी में साबुन, जो निर्लाज मर्दावा सब कहाँ के। निर्लाज हम छियै रे नहीं हम छी। निर्लज तऽ तो छै रे जे तोरा कोन गुण हे, से रे? रे हे, कोन गुण से हे रे? तोरा तोरा से निर्लज कोई हेतै रे हैं? की की जे दादा उमर के लगबो सा तऽ हमरा संगे तू मुँह रे लगबै छै निर्लज तऽ तू तऽ पोता से मुँह हे, लगबै छै बेसी मुँह अथी केला तऽ एके घर में चबार मुँह तोड़ि देबौ। ठोटी पकड़ के चार देबौ ठोटी पकड़ के जाम देबौ से कह दथियौ हमरा से मुँह सार नहीं लगा लुत्ती फतिंगा नहि जो ना पुतोह के गार तोहर नाम तऽ लुत्ती फतिंगा रखल के छै सार बौला के राखि देलकौ तोरा नाम के मौगिया बा पूरा खानदान के मौगिया बा नाम धऽ देतौ सार बुढ़ा बा कहाँ- सीटा सुटहा कहीं के नहीं तन हाँ बुढ़ा बा कहाँ के नहीं तन चलि जो हमरा हमरा घर परिवार के सब दिमाग ना हाँ। के तो तो बेगर दिमाग कतौ रहता दिमाग रहतौ तऽ सार मंगला के जे कहि देबौ ना तऽ तेहन कुटतौ ने सार रे हाँ तोर बेटा रे तोर बेटा चाह जेबौ न तोरा बेटा के पुतौआ के घर में घुस के तेहन मार मारबौ कि हाँ। कहे के नहि। जरा के हाँ। लगैया कि दारा सिंह के औलाद छै तो ना तोर दारा बेटा सिंह गाँव के के तोर बेटा गाँव के डाकू ए, हौ, जो ना, जो ना। बम से उड़ा देतौ रे तू जो ना बुढ़बा पुतौ खोजाओ तो सारी खींचला रे जो ना रे बुढ़बा मौगिया बा नैना कनी मिला ले गई जुल्फी वाली रानी हो अब आवा की कालू की हाल समाचार हमर तऽ हाल समाचार ठीके कत्ता है रहै छै भेटो मुलाकात सब नहि करैत रहै छै की तू घर से निकले छ से भेंट मुलाकात होते तैयो यार कभी कताल आयल कर भेंट घरे पर चलि आयल कर भेंट मुलाकात कर। घर पर तऽ जाइत लाज होइत रहे दुनू प्राणी रहे छ एकदम टांग पसारि के बैठल आ तू जाते तऽ रहे छ हंसी मजाक करैत रहे छ लाज होइत रहे तऽ की करबै भौजी लगतौ ना तू देवर लगबी कनि देखिए लेबी तऽ कथी हमरा होइत? ओहन भौजी या देवर वाला बात नहि कर आ हरदम घरे पर रहे से तोरा गुजारा चलि जेतऽ तऽ की करियै हे देखा हम कते नीक कमा रहल छियै कमेबा से नहि होइ है अरे कमा के कथी होतै कथी होतै कमा के हाँ खाली बहू के अभी सेवा बहू कऽ के के सेवा जते करबै तते हमरा मेवा मिलतै हाँ पुण्य भेटतै हाँ पुण्य भेटतै सएह के सेवा बहू करतै बहू के पुण्य भेटै आ बहू के सेवा सएह करतै तऽ सएह लगे के पुण्य कलयुग के प्रभाव तोरे घर में खाली पड़ि गेल है ने भेटतै। आँय? तू सब की जाने गेली प्रेम केकरा कहै मोहब्बत केकरा कहै तू सब की जाने गेली हम बिना प्रेमे पहिले के हमरा जमाना में दूगो बच्चा है आँय? बिना प्रेमे के हमरा दूगो बच्चा है हम आरो हम तऽ की भऽ जानबै गेल तऽ जोर जबरदस्ती से प्रेम एकरा कहै जेना हैं, हम करै छियै हैं। हम तऽ कहै छियै तूहू काम धंधा छोड़ि दे आ बढ़िआँ से कनियाके सेवा करही अरे पत्नी के खुश कऽ के रखे के चाही केहन बुझलिही छह, आँय? लोग समझाबे है हमरा- अच्छा बात की खराब बात तू तो और अच्छा हमरा बात हम समझाबै हैं, छी हमरा से तजुर्बा लेल कर केना बहू के खुश रखै है जे केना हमरा मालिश लगे करे, तू केना जते रखै। पढ़ल लिखल पढ़ल ह कतऽ धऽ देलक कतऽ घुसा देलक ओ पढ़ाई है एहिमे पढ़े लिखे के कोनो डिग्री के में कोनो बात रहै है डिग्रीए के बाते है। डिग्री के नहीं बात है हमरा लगे तू कागज पत्तर जरा देलक आ माइंडो में का उ हैंग कऽ गेलक बुझलक कि नहि आब तोरा- अभियो सुधरि जा तोरा के समझेतौ हमरा के हम कोनो गलत काम कर छी जे सुधरि जाओ कते गलत नीक हम- काम नहीं है लेकिन अते कामो नहीं करह कि गलत लगे बुझलक कि आब नहीं तोरा सबके देखल नहीं जाइ हो तब कथी करिए ई भरि गांव के लोग के केकरो नहीं देखल जाइ है बताबऽ यहाँ घंटी तक कि जब हम बापे के नहीं देखल जाइ तो तू सब तऽ कहाँ केना आदमी देखल छै? जेतै काका मिलल रहे हम कहलिए तऽ उल्टे हमरे समझेलक आ फेर ओकरा हम बुझै छियै दिल के बात ओकरा खराबो लगे है आ झगड़ा लड़ाई होइ है बाप बेटा आर में तऽ होइ बुझलक? तऽ बुढ़बा अपना है तऽ टैं टैं बोलैत रहै है। तऽ ओहन किया मौका हम दै बहू छह कि के बजै बिना के? नहीं रह सकै छी बहू के नजर के सामने हम रखे ला चाहै छी जहाँ हम रहबै तहाँ हमर तऽ बहू एगो रहतै। उपाय बतैया बहू के हाँ। नजर के सामने रखे ला चाहे छह हाँ। तऽ भौजियो के लऽ जा साथे बुझला आब उहे करबै जादे हाँ। टाटा करतै तऽ लऽ के चलि जेबै जतऽ भौजी हम के रहबै साथे ततऽ लऽ जा, जे ओहे कंपनी मे जे कमाबऽ। काज करबै तते पर उ रहतै हमरा नजर के सामने हमेशा रहे के देखा, चाही कमा के एबह न तऽ घर में इज्जत होता गाँवो में इज्जत जेना अभी हम टोकि देलियऽ हूँ। तोरे तोरे खराब लगत होता भली उपरक मन से जे कह हमरा खराब उराब नहीं लगे कोनो हम गलत करै छियै तऽ खराब लगतै तोरा एहन के बहू के समझनाइए सेवा बेकार करै है बुझला कि नहीं छियै। लाली भौजी से भेट भौजी ये की समाचार ठीक बैसू ने बौआ नहीं बैठो सुनू ने एगो बात कहै छी की कहली घर कम पड़ गेल प्यार मोहब्बत ला सास बाहरो में जोरू के गुलाम बनावे लग घर हाँ ई कोनो बात भेलै घर हमरा तऽ दू दूटा घर छै तो घर में जो प्यार मोहब्बत के बात बात करती है से ने बाहर में अहाँ सब ककरा से हे भैया से है और केकरा से देखियौ तऽ भैया अहाँके हमर सिया छी हम कतौ बोलबै बतियबै ओकरा से तऽ अहाँके कोन टीस मारऽ लागल हैं? तऽ दूरा पर जे बैठ के अंगना में करै छी गोर जतबै छी नीक लगैया राय बटो कोनो दोसर से दोसर से पैर हाथ जतबाबै छियै सुनू बुझलियै अपन साइये से करबै छी लेकिन निमिट से आइ नहि के छोड़ा ई हमर लूर सिखाबे आयल चारो गाँव में हल्ला जात तब देखियौ चारो गाँव के लोग हमर कथी खर्चा उठेने है मंगला भैया के तो कोई राह नहीं चले दया राह सब दूर नहि से चले दूर से दै करे ना बुढ़वा के कोई चले ना दै। मंगला भैया दोसर मौगी संगे उड़हर गेलै या ओकर ओकर मौगी उड़हर गेल दोसर मनसा संगे जे राह नहि चलऽ दै छै ओ अपना मौगी के तेल रखौ चानी में आ चाहे कहै छै पैर दबाबू तरबा दबाबू अहाँके की चीज दिक्कत होइया गाँव वाला के की दिक्कत होइ छै बाप रे बाप ई सब अहाँ सब लिमिटे पार करल जात छै। लिमिट पार करल। अहाँ तऽ बचलत न तऽ चौक पर खटिया बिछा लेबै वहाँ पर गोर जतबा हाँ हमर से छी, हम ओकर बा छियै, तऽ हम चौको पर खटिया बिछा के रहबै, पैर डोले लेबै। जाउ ने चर में बिछवा लू आ गोड़ जतबैत रहू आ ढील हेरबैत आइ रहू। के छड़ आई आयल अपना नहीं बियाह दान भेलू, अभी बियाह दान होतौ ने तब हाथ पर टोकरी पर लऽ के हमरा मौगी के लेके फिरबै। एना जे बहु करतै तऽ साँझे भगा देबै, कहबै जो। ए, देखबै देखबै। हाँ, दादी देखबै। उ दादी अबै छै ने तऽ सब ओहिना मलिया में तेल लेके घूमे लगै छै। देखबै ने, अहाँ इहे गाँवमे रहबै, हम उहे गाँवमे रहबै। भगवान तऽ हमरा लूर सिखाबै, हमर ससुर बजैया से तऽ हम ओकरा बाजही नहि तऽ दै जायब ने छी। तऽ अहाँ कोइ पत्ता हाँ? उठाबै आयल हौ कि तू कऽ पत्ता उठाबै आयल छी। जा अहाँ एना के एतना गो पेन सूट के हमरा कहैये साँय बह के हमरा दरकार बुझबैये। नो जुलुम भेलै, मौगी के गुलाम बनतै। यौ यौ, की मौगी के गुलाम करे जा रहल छी रे? देखै नहि छियै गाँव घरमे की होइ छै से? हमसभ तऽ मरते छियै से कहू पहिले। की आँय? भेलै? की भेलै हन से नहि पता अछि। ई मंगला जे छै से देखै नहि छियै मंगला घरवाली के बारे में प्यार के नहीं जाते बुझे छै, हैं? ओकरा समझना है, ओकरा दुनू बापते के कक्को के कहलियै तऽ उल्टे हमरा पर अथी चढ़ि गेल हन। आ मंगला के हम बढ़िया से समझले हँ, एते पढ़ल लिखल छ, तोरा देख देख के कते आदमी पढ़ल के लिखल के से कतऽ धयल है की कहे नहि, हमरा ओते पढ़ाई लिखाई से अथी नहीं है, हम जे करै छी नीक करै छी, हम दुनिया बहु के सेवा करी, घर में जाती बाहर जाती, ओइसे तोरा की मतलब, बर्तन नहीं मजी, ओइसे की कहले कमा खटा नहीं एहन होइया। सुनू एगो चीज, एहन वएह जाते छै कि दुनिया में और केओ जाते छै? और ककरो पति पत्नी छै ओकरे तऽ ई बुझै छै। निर्लज भाटा जे रहै छै ने से दुनू दिस कनाह रहै छै, तऽ से कनाह छियै, बुझलियै? ओकरा वएह तऽ कहलियै, हमरो शर्म कनिया है, नहि कहाँ हम छै। कहियो जतलियै हन? अरे कहलियै, जाते प्यार छै। मोहब्बत है तऽ कहलियै नहि, हम कोनो प्यारे मोहब्बत के बिना अथी सुनू भऽ ने, गेलै। देखियौ, पत्नी के सेवा करतै आ पति के सेवा नहि करतै ओ नहि हेतै। समय अयलासँ लोकके तबियत खराब होइ छै, दुनिया जहान होइ छै, नहि केओ रहै छै घरमे तऽ लोक नहि करतै तऽ नहि ओ बनतै। अलग से बात कहू है, ओहिमे पहिले, तऽ कोई फेर भी कुबेर करे भेलै, है, आँय? कोई पत्नी के करे आ पतियो के कऽ दे है। से पहिले कहू। हाँ। आ लेकिन ई बिना मतलब के जे हरदम प्यार जाँतै तऽ हमरा भेंट भेलै हन तऽ हम कहलियै हन जे अहाँ ने मर्दवा छी ने मौगी छी, अहाँ छक्को ने छी, बुझलियै एक ने? तो पर रोडे साइड में घर है। हाँ। ओहि दिन जा रहिए तऽ देखलिए छल एकदम चौकी बिछेने आ चौकी पर उ सुतल भौजी। हाँ, सएह आ खूब बुझियौ। जाइत रहल हन आ गाना गा रहल हन, बताउ। देखियौ तऽ ओकरा मनोरंजन लगै छै, लेकिन गाँव घरके संस्कारहीन करै छै, बीमारी फैलाबै छै। बौआ, आइ उ करै छै, काल्हि मनोहर के कनिया कहत ले पैर हमर जा। तऽ कहते नहि। आँय? मंगला ओहि दुआरे हम करै निकले छै, दै छियै कनिया के, सुनै कतौ नहि निकले दै से छियै। कहू पहिले, परसू ककर मौत केहन होइ छै? काल्हि भने हमहूँ कहबै, हमरा तऽ काटे कऽ गाड़ि देत हम कहबै तऽ, बुझलियै ने? एहन मर्द छथिन जे काटि कऽ गाड़ि देत हमरा सबके। मर्द यऽ, आब मौगा बर्दाश्त से नहि फाज यऽ, लौते ने बुझलियै? तऽ जा करके चारि आदमी ओकरा जे थूक वएह देबै ने। अगना में तभिए सुधरतै। थूक थूक देबै कि गाम से भगा दियौ। एक एक रति के छौड़ा सब जे आइ जनम के ठाढ़ भेल आँय से देखियौ, हँसले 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 सिनेमा हॉल खोलि देने छियौ, सिनेमा शुरू केने छै ने भीतरमे। हँ, सलमान खान के सिनेमा चलै छै ऐश्वर्या राय वाला। हँसले रे। की भेलै? रे चुल्लू भर पानिमे रे, बेटा नहि रहिता ने तऽ नहि एतै कहितियौ, बाप छियौ ने, शरम होइया। आइ के जनमल छौड़ा सब। हम दुनू प्राणी हंसै छी तैयो बाबू के दिक्कत होइ छै। की कहै छी, हमर बाप नहीं हमर दुश्मन है, दुश्मन। हँ रे। देखल नहि जाय दुनू के प्यार मोहब्बत, आ जखने शुरू करै छै घर में प्यार मोहब्बत के बीच में बिलाइ नहीं तऽ टपक जाइ है। घर वाला घर वाली नहि छै, लैला मजनू छै, लैला मजनू। हाँ, तऽ जे समझ रहा। ओहो एना नहि करै छलैया, लैलो मजनू नहि एना करै छलै जेना हिन तू दुनू देखऽ टा जाइ करै छलखिन छें। हिनका ओकरा पहरा में खड़ा रहै छलखिन जे केना करै छी नहि करै छी। सबटा लिखने पढ़ने होइ छै। हँ, बाप तऽ पढ़ेलकै नहि, संस्कार देलकै देख नहि। लियौ। हाँ। बेसी बजने जाइए बाबू। राह नहि चलऽ दैया लोक, जेम्हर जाइ छी। हँ, या जाइ छै मौगियवा के बाप। जब घरे के लोग के तकलीफ है, जब तोरे तकलीफ है, तो गांव घर के लोग के तकलीफ नहीं होता हाँ, है? उहे बात। नहीं। तोरे जब दिक्कत हमरा भऽ रहल, हमरा दुनू के तकलीफ देखे नहि मात्र। है। अब हंसी जाइ छै। हंसी कर हंसै छै दुनू पर तऽ हंसी तोरा देखल नहीं जाइ है। नहीं। दुनू आदमी प्यार मोहब्बत करते से नहीं देखल, तू की कर करबा? ना प्यार मोहब्बत। हम सबसे बढ़िया सुना, दुनू आंख तोरा फोड़ दै छियै, बस आंख ना रहते दुनू हमर के नहीं हाँ देखिया। एकदम एकदम हाँ। सही। आइ तऽ पट्टी बान्हि दै छै नहि नहि आँखि पर। बेटा लोग ओहिला जन्मबै छै ना, प्यार मोहब्बत के और दुश्मन के नहि माय बाप छियौ। देखियो तऽ जखने देखत बेटा पुतोह के प्यार मोहब्बत के ओतऽ से घसक गेल, छोड़ि देलक जगह, आ ई हनहनायल हाँ। घर में ढुकि जा, हनहनायल एतऽ चलि गेल, बेशर्म बेला जा कहीं के। प्यार मोहब्बत के दुश्मन छियौ रे, कोनो चीज लिमिट में होइ छै। एते जब दिक्कत हाँ। छलै, सुना बाबू, एते जब दिक्कत छलै ने तोरा हमरा से हाँ। तऽ बियाहे नहि करिता, जब नहि देखल जाय है दुनू गोटा के प्यार कुमारे से तो जे हमर बुझतियौ जे से जे बुझतियौ जे नाक कान कटबऽ वाला बाद में धिया पुता भऽ जेतै ई, हँ तऽ सोरिये घर में नहि मौगी के कहितियै जे नून चटा कऽ मारि दही। सुनै छियै? आँय? आँय? हे, कोनो बाप अपना कतौ बेटा के रास्ता मरऽ हे, के लेल सोचतै? कतौ रास्ता चलऽ दै छौ तोरा? हमरा किया नहि चले देत? आँय? हमरा किया नहि चले देत? आयल छलै बस कहै लए, मौगी चुगली आयल जकाँ छलै, हाथ पैर दाँत वाली आयल चमका छलै कहै लए कऽ हमरा। मौगी जकाँ हाथ पैर चमका कऽ सबके मुँह बंद कऽ दै छै मुँह बंद कऽ दै छै हैं लेकिन बाप के नहि चलऽ दै छौ हैं आयल छलो तऽ ओ की कहै छै ये बोगला हमर माथ है, दुखाइए चलू ने बोगला तेल मल दिअ ना हाँ तऽ जो न मैल दही ना तऽ मलबे नहि हाँ, तऽ की मैल मलबे नहि तऽ की सुन मैल आब सब दिन मैलैत रह आब बाप एहि घरमे नहि रहतौ हाँ गाममे जेहो इज्जत प्रतिष्ठा छै ने सेहो चलि जेतै तऽ एहिसँ बढ़िआँ छै गाम छोड़ि कऽ चलि जायब कतहु भीख मांगब कतहु नौकरी करब किछु करब पर कमायब आ खायब हाँ तऽ जा रह। चलि जा हाँ रह चलि घरमे। जा सबसे नीक रहतै हाँ, रह जा। घरमे। आ नहि तू जेबा तऽ हाँ। हमही दुनू प्राणी निकलि जाइ तू छै किया घर से। जेबे तू किया हम जेबे किया नहि जायब हैं रे तोरा जिंदा रह देतू लोग हैं बहुते के मौगी देखलिए हाँ लेकिन तोरा से मौगी बात छै कि तोहर कोनो गलती नहीं ई छौ प्रेम है प्रेम की? हाँ। प्यार मोहब्बत है एकदम प्यार मोहब्बत नहीं छै ई जे छै ने बीमारी छै जे बाद अखन धीरे धीरे फैले छौ बाद में जाकर कहाँ की हेतौ चाहै छथिन? जखन थुरतौ ने मुंगरा लऽ कऽ रे सार ये चलू हमर तखन माथ हेतौ। दुखाइए चलू तोरा रह से मुँह घरमे। नहि लगायब ई ती- ती- तोरा ती- जतऽ ती- जाके ततऽ निकलि जा आइ आ हमे निकलि जाइ हम छियै घर से। निकलि रहल छी हाँ, जा। हम जाइ छियौ आइ तू बेग सब है जो घरमे, हाँ बेग नहीं निकलतै। हे कथी किछु नहि भगवान एते देने छै जे ककरो से पाइ कौड़ी लऽ कऽ निकलि हाँ जाइ तऽ जा जो ना, जा टेंशन एकटा खतम भऽ जेतै दुनू गोटा के डिस्टर्ब नहि कर।